सबटा पढ़ले बुढ़िया भरि जब सुतले छै के छै ओकर जान करतै काम से देखै छी कतऽ छै से कहलियै ने सुतले हेतै एको टा ओकरा उठा के जान नहि छै सुतले रहतै काम नहि से करतै। ए एना के बच्चा काम क्या कर हम सैटा बाद बन सैबे के लिए थाकल आराम हम एक रति नहीं करिए जे राबिया। काम क्या के बाद बन गेलै घर के काम के करतै के से नौरी हमरा सब नहि हेतै काम करल उठू चलू काम करल। भगवान हरदम सुतले रहै छै जखन देखै छै तखन ओ तऽ काम जे करै छै से नहि हेतै रोइया जकाँ करै छै हम लोग नहि छियै। लोग छी तऽ हम की कहै छै नहि छै हम मनुष्य छियै ने एना गदा घर करै तऽ चलू ने काम कए लेब फेर आबि कऽ सुति जाइ रहब। तऽ छियै करै लए। जाउ काम करू झाड़ू एलै लगबै। एक आरामो करऽ दै छै हमरा एको बेर। हरदम हम देखै छियै आरामे करैत रहै छै बात से काम कए के तऽ घरमे काम के करतै ओहिना बर्तन ओतऽ राखल छै चूल्हा चौका करै लए ओहिना छै झाड़ू लगबै लए ओहिना छै। ताकि तोही क्या ले छै की भए नहि हेतै हम अपना घरमे कामे नहि करै छियै एतऽ आबि कऽ काम करबै कथी छै हमसे। भगवान एहन पुतोह सात घर दुश्मन के नहि होइए। जाउ जल्दी काम करू ओते नहि बाजू से कहि दै छी। की करबै डर मारल तऽ अंगना घर करे पड़तै हम की करबै। जाहि दिन से बेटा हमर विदेश गेलै ई हमरा बुझी नौरी बना कऽ राखने छै। फोनो करै छियै तऽ कहै छै माय गे की करबी जमाना वएह छै अपना बेटो के जे सुता लए हमरा से रगड़ा घर बना ये तो जड़ा उंडले हमरे बात कर बैठे ना चलियो ओकरा अपना काम करे चलियो हमरा मारे छै घर जते हमरा ई दुख दै छै ने एहिसँ बेसी दुख भऽ गेल तऽ ई एकरा भगवान नहि भऽ गेल तऽ पैर कटी हमरा दुख दैया हमरा चौरी से एलू आइ दिन सुतै लए गेलियै क्या क्या अंगना पर कथी हरदम बजैत रहै छै घुनघुनाइत रहै छै काम करै छै ओहिना तऽ लगले छै कानि कानि के पति आबैत रहै छै केना कते ने काम करी। बेटा जाहि दिन से हमर गेलै ताहि दिन से कार कौआ हमरा लोग नहि कहै छै एको बेर कुल लोग बना कऽ राखना छै भगवान छै मालिक ई बदला तोरा सुन ले तू। फेर कार कौआ कहै छै भगवान तकलीफ दुख तला एकोटा काम नहि करै छै भरि दिन एकरा ने ओहि अंगना ओहि अंगना भाषण केने पड़ै छै काम करै लए कहै छै तऽ डाँर दुखाइ छै पीठी आब अखनी एकटा बात कहबै ई लुचबी खा लेतै जहर खा लेतै बेटा छै विदेशमे हे भगवान कुछो बाजि नहि सकै छै हम डर के मारल करबै की? ए ओते फकरा नहि सुनू चुपचाप काम करू से कहि दै छी आ ई काम छोड़ि के जाउ बर्तन धोइ के आबू जाउ तऽ बर्तन छै लए के जा बैठो। इएह दुख छलै हमरा लिखल छलै भोगै के। आ बर्तन धोइ के जल्दी पानि लए के आबू। के राखि देतै कल लग कोइ छेबो नहि कयल छै भारी छै पटकबै भागि जेतै ओहू लए मारतै घरमे गारि पड़तै। आइ हमर बेटा रहितियै हमर औलादी दस हमरा नहि नहि बोलबै धोइ लै छियै ना ना नहि नहि बोलबै तोरे कभी बोललो नहीं धोइ लै छियै ना ना बड़ा बाप का जा बैठते कुर्सी पर मलकाइ जकाँ हम सेना बर्तन मोलबै अंगना घर करबै। एकोटा टलकै छौ बर्तन कल सबटा दाबै मे छलियै दाँत लगले छौ। ओना के बैसल कल दाब छलियै छाती दुखाइ छल बाँहि दुखाइ छल। छाती दुखाइ छलै बाँहि दुखाइ छलै। छलियै। और हमरा संग रहितियै ने ऑर्डर रहितियै तऽ कोन कोन मुकि दैतियै ओहिमे एकोटा बर्तन नहि छै। आ नीक पानि से लए कऽ बोलऽ गेलहुँ। छियै। नीक से बोलऽ बेसी छियै। बुझै छी चलो नहि तऽ किछो घर कहै चल। छौ तऽ। चलो तऽ बेसी पैर बुझै झाड़ि छी। ई भूखले रहै छै फूल सुंघना रहै छै हम एक थाली के गड़िया खाइ छै खाइ छी। एहन सफा से रहै छै ने रहबे करै छै एना रहै छै जंगल मे। तोरा बाप से घर दुआर हमर अदला छै या। ए तोहर घर दुआर नीके छौ तै से कथी मगर हमरो के से खीस रहै छै एहने रहै छै यै। वएह खोपड़ी खोपड़ी में सखी से रहै छै। खोपड़ियो में रहै छै ने तऽ ओहिमे सखिए से रहै छै, मगर मकान में नहि रहै छै। हाँ, कोन हमरा घर में लक्ष्मी चलि आयल कार कौआ घो बाबू। ले चुप, ओते नहि कानू से कर दै छी, चलू घर छोड़। बैसल छी किया? पैर दुखाइ छै, कनि दाबि दियौ ने, सब काम तऽ भइए गेल। ओतऽ एगो बैसल छै केना, कनि पैर दाबि दियौ ने, दुखाइ छै, दर्द कर छै पैर माम, कनि दाबि दियौ। कहियो हमरा दे बाहर देने हेबी हमरा कहै छी दे दे। जा तू एतऽ हमर मम्मी पापा जाय दै छलै ने, अहाँ नहि जाय देबै? तोहर पापा मम्मी के जाय दै छलऽ? मम्मी पापा हमरा जाय दै छलै, हमर भाभी के जाय दै छलै, हमर भाईजी। तोरा जाय दै छलऽ? हाँ, तऽ आबू जाउ तू एतऽ। वएह टेवा वाली खानदानी लगले छौ। तऽ खानदानी टेवा ओते नहि बात बनाबू, ओतऽ आबू, जल्दी आबू, उठू। कहै छै सुनै छै केना? जा जिंदा छै तू तऽ हमरा से सब कर्म करा ले, तोरा ई सफल भगवान दंड देतो भोग। तऽ पैर दाबू ने। करबै की, हमरा इएह लिखल रहि गेल। वाह। नीक से दाबू ने, नीक से दाबू ने, कथी के छुबै छै? की लिखा गेलियै गोसैया? लोक के पुतोह दाबै छै सबके, हमरे से ही सेवा करबै छै, हमरे से ही। ले ले, दाबू दाबू। वाह, ककरा कहबै घर के बाद? से लोक के लिख दिलहुँ।